हाँ बौआ बोल ना। देखी तऽ हम छी तऽ टेंशन केना लै छै तू? रे हम छी, कथी के टेंशन होइ है तोरा? आइ गे गनी राजी गे, जाय के डर छल से काम तू कैले हो, केना हमर इज्जत प्रतिष्ठा तू डुबा देले। गे माय, ओते नहि पीता। हम दुनू कोइ एक दोसरसँ बहुते प्रेम करै छलियै, एक दोसरके बिना नहि जी सकै छलियै, ताहि लागी तोरा बिना पूछल हम बियाह कऽ लेली। ओइ गे दोछियाई, तू तऽ कहै छली बालू तोहर इज्जत प्रतिष्ठा के बालू ध्यान रखबौ गै माय, कहियो एहन काम नहि करबौ, केना तू डुबा देले, केना तू एहन काम केले गे दोछियाई? माय, जे भेलै से बिसरि जाउ पुरनका बात। अभियो हमरा दुनू कोइके बियाह मंजूर कऽ लू आ हमरा अपन दमादके रूपमे स्वीकार कऽ लू। रे रे खुरपी मुंह वाला, तोरा हम स्वीकार करबौ? हमरा बेटी के जेहन तरबा है तेहन तोहर मुंह हौ। हाँ मुंह रे खुरपी मुंह वाला। भले हमर मुंह खुरपी सनके, लेकिन हम अहाँके बेटीसँ एते प्रेम करै छी ने, दुनियामे कोइ न प्रेम कऽ सकी ओकरा एते। ओ जे कहती ने से करबी हम ओकरा। 24 घंटा कहती सब दिन खुश रखबी। माय, अहाँ खाली स्वीकार तऽ कर लू। स्वीकार के नाम नहीं ली है। अपन जीता जिंदगी में हम कहियो नहीं तोरा ये अपन जमाई के रूप में तोरा हम स्वीकार कर सके छियो है। गे माय, एगो बात तू कान खोल के सुन ले, जे जगह पर हमर घर वाला के इज्जत नहीं, ओहि जगह पर बिजली एक मिनट नहीं रुक सके है। तोरा हम जिंदगी में अपन मुंह नहीं देखबो, तोरा दरवाजा पर नहीं अबो। चल बम बम, एहिजा एक मिनट नहीं रुकबे। बिजली गा, बिजली गा गा बेटी गरैया, बिजली बिजली बेटी गा गा, सुन ना, सुन ना गा दैया, ई तऽ हम सपना देखै छली। गे माय, गे माय गे, ई हकीकत नहि भऽ जाओ दैया, ये की करू हम? केहन सपना हम देख ली। गे माय, गे माय, देख दैया, कहाँ ई छौड़ी सब अंगना में कतऽ गेलै? कहिया कहिया के बैसब है गई? कथी भेलो? आज्ञा, आ उ उ बम बम कहाँ कहाँ उ बम बम? कथी बम बम? हाँ। कुछो नहीं फुरा तो खाली बम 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 बम। देख बिजली, हमरा बुझाइया कि हमरा साथ तू विश्वासघात करै छे। ये my, तोरा साथ हम कथी विश्वासघात केलियो? तू कथी कहै छी जे हम नहीं मानै छियो? तू जे कहै छी से तऽ करिते छियो आँय, आ तैयो तू कहै छी एहन बात? नहीं, जे हमरा साथ विश्वासघात करै छे तऽ केना हम देखलियै या सपना में कि तू बम बम बियाह कऽ लेने छे आ हमरा छोड़ि कऽ भागि गेलै गे तू। हे भगवान, गे my, सपना के बात लऽ कऽ तू विपना में लाबै छी हे आँय, हकीकत में लाबै छी हे? जब तू बुझै छी हमर बियाह शादी ओहि बंठा जरा होतै तऽ कोन जरूरी है जे हम जेबै बम बम से भेंट घाट करे लागी, ओकरा से बियाह करबै? आ एगो बात आरो, हमरा यदि भागे के रहतिए ने तो तोहर इंतजार नहीं करतियो, तो एक क्षण में हम भाग गेल रहतिए। गे देख देख गे हमर बाबू गे, हमरा कोनो चीज के शंका लागत तऽ तोरा नहीं कहबौ। पिता गेलै? हाँ, केना पिता गेलै? जे चीज हम बिसरऽ चाहै छी ने, ओकरा तू घुरि फिर के ताजा करबऽ चाहै छी बितलाहा बात सब। हे बेटी हे, गलती भऽ गेलै, माफ कऽ दे हमरा। आइ दिनसँ ओकरा बारेमे तोरा कहियो नहि कुछ कहबौ। हाँ तऽ से है। आ एगो बात माय, कान खोल के तू सुनि ले, यदि हम तोहर पढ़वा नहीं करितियो ना आ तोहर इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचतियो ना, तऽ कहिया हम गलत कदम उठा लेने रहितियो। तोरे मुंह देख के हम गलत कदम नहीं उठाबै छियै, मजबूर भऽ जाइ छियै। हे बाबू गे, एहन करम करबो नहीं करी हे, बुझलिही? हम ही छी बता पागल छी, एहन गलत गलत सपना देख लगै छी। अच्छा ठीक, ई बात सब छोड़, चल घर चल। चल चल घर चल। जाके बेटी के दैया हे, कथी कहले बेटी, सुन ना। बताइए तू खाली घर में रह घुसिया बताओ। कथी भेलो आब तोरा कह ना। तू की करबह घर में बहुरिया बन कर रहबह बैठल कि जब बाजार के काम धंधा करे के लागी? हम नहीं जेबो बाजार में। हमहूँ जे छोड़ देबह तऽ बियाह बियाहे रह जेतै। एगो चलेला नैहरा में ऐश मौज करे के लागी काम के समय में, हमरा कहै छै तू अकेलो जो बाजार, कथी हम अपने देख के नाप देबै कपड़ा वाला के? ए, तू जो ना, तू कभी नहीं, तू कपड़ा सिए देते आ तू कथी किन ती हो हमरे नाप के सीधा, लेकिन हमर भैया ने हमरा से 4 बीता छोट है। तू अपने सी देतो। चारि बीता छोट छ। तो चारि बीता छोट नहीं। तोर दिमाग खराब भलो, तू उम्र में भले बड़का छ लेकिन हाइट में तो तू छोट छ ना। हाँ छोट छियो। मोटालो छ हमरा से बेसी, त केना हमर कपड़ा तोरा है त दिमाग केला खराब कर छ तू हमरा? रे जो ना हमरा जाय के मन नहीं करी पैसो, हमरा डर लगी डर। कथी के डर है तोरा? कोई खून कर देता, ककरो मर्डर कर के तू आयल छ से डराइ छ ते? नहीं केकरो हम मर्डर उर्डर क के नहीं आयल जब छी। नहीं कुछो गलत काम कर छ केला ते डर है? तू एगो बात सुन। हाँ। मोर सब लिया के है, बियाह शादी के सामान लिया के है, हाँ। दोनों भाई जेबे सब कुछ मिला के लए एबे त कहै छै तू जो हमरा अकेले होते लेल। अरे सर तू जाबी त तोरा बुद्धि नहीं होता, तोरा ना मालूम, हम जाबी तबे होते सब सामान लेबे। ए हमरा जाही पड़ते। हाँ, जाही पड़तै। हम नहीं जबो सर, तू बियाह करा या नहीं करो वैसे हमरा कोनो मतलब ना है, लेकिन घर से बाहर हम नहीं जबो। जब भौजी नहीं घर में आयल है तो ओना रहे छै घर में कोहबर में घुसल, जब चलि एतौ त की करबह तू? रे बियाह भ के चलि दुनू तोर भौजी तो हम चलि जबै बाहर, तू केला टेंशन लै छै, नहीं रहबू घर में। एगो बात तू ही कह भैया। हाँ। तोरा भगवान दूटा हाथ देने है। दू हाथ हमरो दे। कि हमरा चारिटा हाथ देने है? कहा तोरा हाथ चारि गो हाथ देने, दुए गो हाथ देने, जेना हमरा दू गो जेना तोरो दू गो। अरे तोरा केना भगवान चारि गो हाथ देने उसे कहत, जेना हमरा दू गो हाथ देने तेनो तोरो दू गो हाथ हो। जब बुझते छ सब बात त कथी हम 10टा हाथ बना लेबै? तू 10 गो हाथ नहीं तो कहै छु बनबा, सब सामान किन लिए, हाँ। एगो टेम्पुल भाड़ा कर लिए, टेम्पुल में लोट करके आ घरे आन के उतार दे। आ दोनों भाई साइकिल से कते निक चलि जेतै, टेम्पू भाड़ा 1000 रुपया लेते, बाते नहीं बुझे ई सब पैसे लागी मरी पैसे रे पैसा 1000 रुपया ले लेते तो की बचता, कुछ नहीं होता। जो टेम्पुल भाड़ा कर के सब सामान लके आइए। अच्छा तो जे निक लगा से कर, जे निक लगे से करिए। आय ई सार बात नहीं बुझिए, अब अभी हम खतरा में छिए, जब इतने जे हमरा पुलिस देख लेते तो पकड़ लेते, बुझलिए? घर में जाय दे हमरा। भैया। हाँ कह ना। भौजी के केना हो गेलै हो? रे भौजी के तू छोड़ ना, पहिने तू ठीक हो ना, सब चीज कहबू घरे छ ना। ना तू हमरा का, हम इतने सुनले कि भौजी के एक्सीडेंट हो गेलै हमरा, लेकिन बड़ी याद अबियो भौजी के। रे खाली तू भौजीए पर कैला अथी करै छै, चल ना। भैया। हाँ, कह ना। तू केना जानलू कि हम हॉस्पिटल में छी त तू दुनू कोई अइला? रे हॉस्पिटल से छलू फोन करने डॉक्टर सब, बुझली? हाँ। कि दूगो लड़की भरना एकरा कह देलकी आ चलि गेलियै, तऽ ओ पूछे छली कि बम बम के भाई छी अहाँ? तऽ हम कहलियै नहि भाई नहि, एकर हम भैया छियै। तऽ कहलकै जल्दी अबियौ, वएह था भेल गऽ तब गेलू तोरा लग। भले चलि एला हो डेढ़बा भैया। दूगो लड़की के छै, ओकरा पता लगबऽ पड़तै। है लड़की के अखन छोड़ू ना, चलू भाई के लऽ जाइ छी पहिने घरे। हाँ तऽ घरे लऽ जाके। बाप रे बाप, बहुते दिन के बाद तो हम घर से बाहर निकली, लेकिन डर लगी अब कुछ जान नहीं लो कि बम बम के पठिया मार नहीं नहीं कोनो बात, जाइ छी कनी देखै छियो नहीं, लेकिन पूरे अथी भऽ गेलै। बाप रे बाप, आम के महीना है ने, टिकोला तो जरूरे होते गाछी सब में। बोलो ना, सुनै छियै? गाछ दिसन आयल छियै, ठंडा ठंडा हवा बहै छै। जीजा हाय सुनू ना, हम अहाँके 10 मिनट के बाद फोन करू। लो अकेले अकेले जीजा कथी गाछी में घूमै छै? गाछी कनी घूम। जीजा हे! कथी भेल? केना ओना चिचियाइ छियै? कैला ओना चिचियाइ छै आ पाछा से एते कसके जीजा चिचियेतै, है डर लगा देलक। तऽ कथी भऽ गेलै? जीजा से मजाको नहि करतै यौ? मजाक करती नहीं तो एना कके के बाजी मजाक करतै। है आयो जीजा, कथी? अहाँ एते डरायल केना छी? कथी भेल? का का हम नहीं डरायल छियै। ए भूत भूत देख लेलियै गाछी में की? ना ओ नहीं गेल छलियै ना, तऽ उ सार एगो नरिया आयल छलै के, ओही लागी डरा गेलियै। ए ए तऽ कतऽ जाइ छियै एने? आ घरे जाइ छी। घरे? हाँ। आ तू एनी कथी करी छौ चौरी में? ए हम टिकला खाय आयल छी। टिकला खाय आयल छला? टिकला ओते नहीं खा, पेट दुखै तो बुझला। की बात जीजा, अहाँके बड़ी फिकर होइया हमर। आब साली होय वाला छै तऽ फिकर होबे करतै ने, कनी हाईटेक के। तऽ साली छी तऽ कनका मजाक तऽ चलबो करै छै ना। मजाक साली आधा घर वाली होइ छै, अहाँके था नहि होबे? होते होते है तो साली आधा घर वाली हमरो मालूम है, ओहो से। आब हम घरे जाइ छी के कनी देर के बाद। कनी देर चलू ना घूमै छी। नहीं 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 भऽ गेलै, हम घुमि लेली पूरे के। जीजा चलू। नहीं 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 कतऽ? हमरा ना पानी पूरी खाय के मन करे, पानी पूरी आ मोमो खिया दिअ। चौक पर? हाँ। दोसर दिन, दोसर दिन आबि नहीं, नहीं, चलो। बात बुझा ना, कनी बात बुझे के कोशिश करा ना। यौ हम बड़ नौटंकी करै छियै, लेकिन दीदी के कहि देब ने तऽ फेरो कहि देलियै। जेबै कि नहि जेबै? चल। आय, जेबे करबा? हां त जेबे नहीं त। हो तेला चला, लेकिन जया तुरंत खा के चले या। तुरंत थोड़ी खेते जीजा, कनी घूमबे फिरबे।